नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत अछि। दीपेंद्र संग सुनल जाओ समाचार। एखनुक मुख्य समाचार। मिनापक 32म संविधान सभा अंतर्गत एखन बंद सत्र जारी। सर्वसम्मति स कार्य समिति गठन के लेल विमर्श भ रहल। साँपक कटाई स मोहतरी के सुगा गाविस में एक बच्चा के भेल मृत्यु। नेपाल औषधि व्यवसायी संघ जनकपुर 13 सदस्य नव कार्य समिति सर्वसम्मति स केलक गठन। आ नेपाल श्रीलंका के 6 गोल स हराबैत दक्षिण एशियाली साफ फुटबॉल प्रतियोगिता में चारिम खेलक लेल स्थान केलक पक्का। समाचार आप विस्तार में। मिथिला नाट्य कला परिषद मिनाप के 32म संविधान सभा एखन जारी अछि। मिनाप के 32म संविधान सभा अंतर्गत खुला सत्र संपन्न भेला बाद एखन बंद सत्र जारी रहल अछि। बंद सत्र स मिनाप के आगामी 3 वर्षक कार्य अवधि के लेल नव कार्य समिति चयन कयल जायत बताओल गेल अछि। मैथिली भाषा आ मिथिला की परंपरा संस्कृति सबके जगेरना करबाक उद्देश्य के साथ स्थापित मिनाप की 31 वर्ष के इतिहास में 4 गोटे अध्यक्ष भ चुकल छथि। बंद सत्र में मिनाप के महासचिव अनिल झा अपन वार्षिक प्रतिवेदन प्रस्तुत केने छलै त एखन मिनापक नव कार्य समिति सर्वसम्मति स चयन करऽ के लेल विमर्श जारी रहल अछि। एहि स पहिने भेल मिनापक खुला सत्र अध्यक्ष सुनील मल्लिक के अध्यक्षता तथा प्राज्ञ रमेश रंजन के प्रमुख आतिथ्य में सम्पन्न भेल छल। खुला सत्र के क्रम में मिनाप मैथिली भाषा के जगेरना तथा प्रवर्धन करबाक लेल विशेष योगदान पहुंचौने कहैत 2 गोटे पत्रकार आ 1 गोटे मैथिली लोक गायक के सम्मान केने छल। सम्मानित होबयवला पत्रकार सब में श्याम सुंदर शशि, सुजीत झा आ लोक गायक रामवृक्ष ठाकुर रहल छथि। उनका सबके सम्मान पत्र सहित 21-21 नगद के साथ सम्मान केने छल। मोहतरी के सुगा गाविस वार्ड नंबर 6 में आइ साँपक कटाई स एक बच्चा के मृत्यु भेल अछि। साँपक कटाई स सुगा गाविस वार्ड नंबर 6 निवासी अमृता महतो के मृत्यु भेल अछि। अपने घर में रहि रहल समय में गहुमन साँप कटने आ इलाजक लेल जलेश्वर अस्पताल ल जा रहल समय में महतो के बाटे में मृत्यु भेल पुलिस जनौलक अछि। मोहतरी में किछु दिन स साँपक बिगबिगी बढ़ला के बाद साँपक कटाई स बहुतो गोटे के मृत्यु भेल अछि। रोहतहट के कटहरिया गाविस के बाजार में रहल होटल तथा दुकान सब में खुला रूप में मदिरा बिक्री वितरण में रोक लगाव के निर्णय भेल अछि। पुलिसक सक्रियता में बैसल गाविस स्तरीय सपक्ष भेला स बाजार क्षेत्र में मदिरा बिक्री वितरण में रोक लगाव के निर्णय भेल अछि। आगामी साउन 22 गते स बाजार में स्थानीय क्लब, प्रहरी प्रशासन, नागरिक समाज अनुगमन सेहो करबाक जनाओल गेल अछि। नेपाल औषधि व्यवसायी संघ जनकपुर 13 सदस्य नव कार्य समिति सर्वसम्मति स गठन केलक अछि। संघ के 5म संविधान सभा अंतर्गत 13 सदस्य नव कार्य समिति सर्वसम्मति स गठन केलक अछि। साधारण सभा द्वारा अधिकार प्राप्त बजरंग प्रसाद शाह आ केदारनाथ पाठक के अथक प्रयास में अध्यक्ष में गणेश प्रसाद शाह के निर्विरोध चयन कयल गेल छनि। तहिना संघ के उपाध्यक्ष में निरंजन प्रसाद आ शंभू प्रसाद भट्टराई, महासचिव में प्रमोद कुमार अग्रवाल, उप महासचिव में नलीन कुमार कर्ण, कोषाध्यक्ष में राकेश कुमार शाह, उप कोषाध्यक्ष में उमाशंकर शाह सहित के चयन कयल गेल जारी विज्ञप्ति में उल्लेख रहल अछि। एक महीना पहिने दलित आ जनजाति सब रामेछाप के पुरनका गाविस के कार्यालय में लगौने ताला सहमति के बाद आइ खुजल अछि। ओ गाविस में रहल दलित जनजाति सब 3 वर्ष स गाविस मार्फत विनियोजित लक्षित वर्ग के रकम पाब पड़बाक मांग आ आय व्यय विवरण सार्वजनिक करब पड़बाक मांग करैत गाविस में बितलाहा अखार 19 गते तालाबंदी केने छल। असल शासन परियोजना रामेछाप के सक्रियता में विवाद मिलाब बैसल सर्वपक्षीय बैसार आर्थिक वर्ष 2065-66 स लक्षित वर्ग के रकम आ अन्य योजना के रकम के खर्च के अवस्था के बारे में छानबीन कर समिति गठन कर के निर्णय भेल अछि। एकीकृत नेकपा माओवादी के सचिव सीपी गजरेल मोडालिटी आ संख्या निर्धारण नहीं भ माओवादी लड़ाकू सबके वर्गीकरण होब नहीं सकत बतौने छथि। आइ राजधानी में आयोजित साक्षात्कार कार्यक्रम में माओवादी के सचिव गजरेल वर्गीकरण आगू समायोजन के मोडालिटी आ संख्या निर्धारण होब पड़त बतौने छथि। ओ 28 गते भीतर वर्गीकरण के काम सम्पन्न नहीं हैत त राजीनामा देबऽ के प्रधानमंत्री के घोषणा जनता में होब नहीं सकत विषय में भ्रम फैलाबऽ के बात मात्र भेल टिप्पणी केलनि। ओ सेना समायोजन विशेष समिति समायोजन के विषय में में कोनो काम नहीं क हल्ला मात्रे केने आरोप लगौने छथि। ओ सरकार गठन के समय में भेल 7 बुँदे सहमति आ संविधान सभा के म्याद थपक के समय में भेल 5 बुँदे सहमति अनुसार सेहो प्रधानमंत्री झलनाथ खनाल बहुत दिन पद में रह नहीं मिलत बतौने छलथि। शिक्षा मंत्री गंगालाल तुलाधर आब आबय वाला सरकार सेहो बहुमतीय हैत दावा केने छथि। आई पोखरा में आयोजित कार्यक्रम में सरकारक प्रवक्ता समेत रहल तुलाधर राष्ट्रीय सहमति के लेल केओ विकल्प नहीं देने बतौने छथि। ओ भादव 14 गते आगू सहमति नहीं हैत त संविधान सभा के म्याद नहीं बढ़ाओल जेतैक स्पष्ट केने छथि। वर्तमान सरकार के लेल प्रधानमंत्री झलनाथ खनाल पैघ जोखिम मोल लेने कहैत ओ साउन 28 गते आगुए माओवादी अपन केने प्रतिबद्धता के कार्यान्वयन क्रम में जोर देलनि। पार्टी अध्यक्ष एवं प्रधानमंत्री झलनाथ खनाल के स्वास्थ्य में समस्या भेला के बाद सत्तारूढ़ नेकपा एमाले के केंद्रीय समिति के बैसार स्थगित भेल अछि। स्थगित बैसार पुनः साउन 24 गते बैसत प्रचार विभाग प्रमुख प्रदीप गेवाली जानकारी देलनि अछि। गेवाली के अनुसार आजुक बैसार में स्थायी कमिटी के निर्णय विषय प्रवेश मात्रे भेल अछि। किछु नेता सभक बाजऽ के क्रम शुरू भेल आ ओ बैसार के बाद जानकारी देलनि। एहि सँ आगुए 2 बेर बैसल स्थायी कमिटी के बैसार सँ माओवादी मंत्री सबके तत्काल शपथ नहीं खुआबऽ के निर्णय केने छल। मुदा एहन निर्णय के प्रधानमंत्री खनाल आ उनका पक्ष के नेता सब अस्वीकार करैत आयल अछि। राप्रपा नेपाल के अध्यक्ष कमल थापा माओवादी हिंसक मानसिकता नहीं त्यागत ताधरि शांति प्रक्रिया पूरा नहीं हैत बतौने छथि। जनकपुर अंचल स्तरीय कार्यकर्ता जमघट के लेल सिंधुली जेबाक क्रम में जनकपुर विमानस्थल पर पत्रकार सब संग बातचीत करबाक क्रम में अध्यक्ष थापा एहन बात बतौने छथि। एखनुक अवस्था में भादव 14 गते धरि कोनो हालत में संविधान जारी नहीं भ सकत अध्यक्ष थापा दावा केलनि। अपना के पैघ दल कहनिहार माओवादी कांग्रेस आ एमाले संघीयता की स्वायत्त शासन, गणतंत्र की प्रजातंत्र, हिन्दू राष्ट्र की धर्मनिरपेक्ष एहि विषय में स्पष्ट नहीं रहल उनक आरोप रहल छलनि। संविधान जारी नहीं होबा के अवस्था में नया जनादेश में जेबाक विकल्प नहीं रहल थापा बतौने छथि। समय पर संविधान निर्माण कर के दबाव स्वरूप राप्रपा नेपाल भादव 1 गते से 13 गते धरि देशव्यापी रूपेण आंदोलन कर के लेल जा रहल थापा जानकारी समेत देलनि। नेकपा एमाले के उपाध्यक्ष वामदेव गौतम पार्टी अध्यक्ष एवं प्रधानमंत्री झलनाथ खनाल विरोध पार्टी भीतरे के किछु नेता सब जाल फैलौने बतौने अछि। नेपाल लोकतांत्रिक नेवार संघ आइ राजधानी में आयोजना केने कार्यक्रम में उपाध्यक्ष गौतम पार्टी में हाल जारी विवाद समस्या सामान्य आपराधिक भेल रहितो किछु नेता सब लंबिया क पैघ बना क बनाब खोज रहल टिप्पणी केने छलथि। माओवादी मंत्री सबके शपथ कराब प्रधानमंत्री के विशेष अधिकार भीतर रहल दोहराबैत उपाध्यक्ष गौतम प्रधानमंत्री राष्ट्रीय सहमति के प्रयास में ओ कदम उठौने दावा केलनि। भारतीय सरकारक निमंत्रणा में नेपाली महिला सभासद सबके एकटा प्रतिनिधि मंडल काल्हि दिल्ली जा लागल अछि। 15 सदस्य ओ टोली में माओवादी से रेणु दाहाल, कांग्रेस से सुप्रभा घिमरे, एमाले से सपना मल्ल प्रधान सहित के रहल छथि। एक सप्ताह लंबा भारत भ्रमण के क्रम में महिला सभासद के टोली ओतुका सभामुख मीरा कुमार, प्रतिपक्षी दलक नेता सुषमा स्वराज सहितक अधिकारी सब संगे भेटबाक कार्यक्रम रहल बताओल गेल अछि। राजधानी में जारी दक्षिण एशियाली साफ 16 वर्षक नीचा के फुटबॉल प्रतियोगिता में श्रीलंका के 6 गोल से हराबैत अंतिम 4 खेल के लेल यात्रा नेपाल पक्का केलक अछि। दशरथ रंगशाला में भेल खेल में सुमन लामा खेल के 14 मिनट में खाता खोला के बाद नेपाल हाफ टाइम के बाद में लगातार 5 गोल लगाबैत जीत प्राप्त केने अछि। सुमन लामा आ ऋषि थापा मगर 2-2 तथा रुंगी राय आ विश्वास श्रेष्ठ 1-1 गोल लगौने छलथि। नेपाल के संगे सेमीफाइनल के यात्रा तय करवला अन्य देश सब में भारत, पाकिस्तान आ बांग्लादेश रहल अछि। आब जनकपुरक तापक्रम। एखन जनकपुर के तापक्रम 30 डिग्री सेल्सियस रहल अछि। समाचारक अंत में एक बेर फेर सँ मुख्य समाचार। मिनापक 32म साधारण सभा अंतर्गत एखन बंद सत्र जारी। सर्वसम्मति से कार्य समिति गठन के लेल विमर्श भ रहल। साँपक कटाई से महोत्तरी के सुगा गाविस में एक बच्चिया के भेल मृत्यु। नेपाल औषधि व्यवसायी संघ जनकपुर 13 सदस्य नव कार्य समिति सर्वसम्मति से केलक गठन। आ नेपाल श्रीलंका के 6 गोल से हराबैत दक्षिण एशियाली साफ फुटबॉल प्रतियोगिता में चारिम खेल के लेल स्थान केलक पक्का। एहि के संग एखनुक जानकी समाचार एहिठाम सम्पन्न होइत अछि। फिर से जानकी समाचार के संग उपस्थित हैब। नमस्कार। अरे भाई की सुनू, पल के खबर घर बैसल सुनू, जानकी अभियन सदखन अही सबके अछि, मन माफी अपन बात ऐसा सुनू, जानकी अभियन सदखन अही सबके अछि, मन माफी अपन बात ऐसा सुनू, सुनू सुनू। मिथिलांचलक गर्व जानकी अभियन 106 मेगा।